लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। मधुमासके टाइम आबि गेल, सावनके टाइम आबि गेल। ओना संक्रान्तिके हिसाबसँ तऽ ई 15 तारीखके 14 तारीखके चढ़ि जायत सावन, आ पूर्णिमाके हिसाबसँ 24 तारीखके पूर्णिमा अइ तऽ 24 तारीखसँ से सेहो सावन चढ़ि जायत। 24के पूर्णिमा अइ आ 4 दिन बाद होइ छै पञ्चमी, 5 दिन बाद भेलै, ओहि दिन 4 दिन बीचमे छै, 28 तारीखसँ पञ्चमी छै। तऽ नाग पञ्चमी जे अपना सबके जातिके होइ छै ब्राह्मणके, से अन्हरियामे अन्हरिया पञ्चमीके होइ छै। तऽ मधुश्रावणी पञ्चमी वाली सब जे छथिन से 28 तारीखसँ हुनकर सबके पञ्चमी स्टार्ट छै नाग पञ्चमी। आ मधुश्रावणी जे छनि से 11 अगस्तके छै। 14 दिनके पूजा छै, 15 दिनमे जाकऽ मधुश्रावणी हेतै। आइ बुधके 28 तारीखके बुधक दिन पड़ैए। 28 तारीख अइ, अन्हरियाके पञ्चमीसँ शुरू होइ छै आ इजोरियाके तृतीयाके जाकऽ खतम निस्तार होइ छै मधुश्रावणीके दिन। मधुश्रावणी दिन जे छै से इजोरिया तृतीयाके मधुश्रावणी होइ छै। तऽ पञ्चमीके शुरू होइ छै आ इजोरियाके तृतीयाके खतम होइ छै मधुमासके टाइमके। ई शुभ मुहूर्त अइ, 28 तारीखसँ शुरू अइ, बुधके दिन अइ, पूर्णिमा 4 दिन भेल हँ, पूर्णिमा 24 तारीखके अइ, 28 तारीखसँ शुरू अइ आ 11 तारीख अगस्तके से समाप्ति अइ। 14 पूजा अइ, 15 दिनपर निस्तार अइ, मधुश्रावणी अइ 15 दिनपर। बुधे दिनसँ शुरू अइ आ 15 दिनमे बुधे दिन से समाप्ति अइ। तऽ अपने सबके शुभ मुहूर्त दऽ देलहुँ हँ, अपने सबके नीक लागत तऽ आइके सब्सक्राइब करब, लाइक करब, दोसर सबके कहबनि जे एहि दिनके अहाँ सबके पूजा अइ, पाठ अइ, से अपने सबके दऽ देलहुँ हँ। तऽ जरूर सुनब आ कहब जरूर। जय मिथिला, जय माताजी।